तिला सकराती सुनु दाई माई हे। होय है छै तिला सकराती सुनु दाई माई हे। अरे बेटे एलौ टोला मोहल्ला मुरही वाला लाय लिया ये। अरे बेटे एलौ टोला मोहल्ला चूड़ा वाला लाय लिया ये। धोथिया सबके अंगने अंगने से बौआ छिछिया के आबि जाइ छी आ कोई नहि कहै जे हमरा मुरही चाही आ चाहे लाइ चाही। आय किया किया अपने अपने घरमे है बना लेने तऽ हमर वाला सामान किया लेतै। आय बुझियौ तैयो देखै छै गाँव घरमे घुमि कऽ जे नहि लेने होतै से तऽ लेबे करतै। ये कहाँ गेलियै ये दाइ माय सब ये घरवारी सब ये चूड़ा के लाइ लिअ मुरही के लाइ लिअ मुरही लिअ चूड़ा लिअ। बुझियौ धोथिया सब कोइ नहि बजै है बुझाइ खरीद लेने होतै तें दुआरे नहि बजै भूकै है का। आय के छबी लाइ वाली गे के छै बोहा पोता रे रे बुढ़ौरा। आय शरम विचार नहि होइ हौ। आय जेमा छौरी कहै छै तू गे छौरी तू छौरी छै तब ने कहबै छौरी। रे बाप टूरा रे हम छौरी छियै। तब कथी छी कि हम भेलियै ढोरिया कुमारी। ढोरिया कुमारी छी? हाँ। ओ केना लाइ छै? ढोरिया कुमारी लाइ वाली। केना लाइ छै? लाइ अहाँके जे है एकटा जे है 40 रुपये एगो है 60 रुपये। एते महगा छै लाइ? हाँ। कहाँ के 4 रुपये 2 रुपये लाइ दे पूछैया। कहलकै जे 60 मुँह रुपये सन मुँह ने मुँह तीन कोनमे आ कोदो के चार लऽ कऽ कऽ दियौ चुमानमा। हे नहीं के हमरा में चुमान भेल हन विवाहे भेल तबे चुमान भेल हन। एगो विवाहे में चुमाउन होइ है और कथी में होइ छै? आ मरे है तऽ चुमाउन नहि होइ है। हे पाबनि के दिन में एहन कहै छै सीधे डाँड़ फाड़ि देबो। हाय, हाय, के हाय। बुझा छै गे? हे बाबा तोरा सामान लिए खा कि झगड़ा करे के हा? लाबो ता ना हम रुकेलियो हन। तऽ लाबा पैसा ला पैसा लाबा। पहिले सामान दे हमरा सामान छोड़ दे ना ले पानी में दे। बुझा आय एक नंबर के बुढ़वा झन काटा है का। झन काटा है का तू सीधे बका पाती पाती दे दम तो जा दे उठले। हालिया कते के दलही? ई भेलै अहाँ के जे 30 रुपया के। ओ भाई के भरि के दे ना हमर घर छै जरगर आदमी सब छियै। लाइ दे 50 रुपया लाबा। 50 रुपया? 20 रुपया कि 50 रुपया? 50 रुपया फेर दबा देलियै हन ना। पाइ के देखै छी गड्डिये लऽ के चलै छी पाइ के की बात छै। बुझाक ले देख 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 वाह लाबा ना लाबा। ए चाची तोरा हम दे। बुझाक बड़ चालू छै की? अच्छा ठीक है चलै छियै। जा। चलै छियै। अरे आगे टोला में बिकतै ना हौ। विवाह कऽ ले ना हमरा जगह। बुझा बुझा। आय। रे बा पता से बियाह किया करबौ? आय। ए तोरा हम इहो ने बेचऽ देबौ तोरा। कहलकै कि तू स्याह पर बियाह कऽ ल ना। आय बुझियौ। ये लाइ दै जा जाउ ये ये दाइ माय सब आबि गेल ढोरिया कुमारी अहाँके गाँवमे लाइ लऽ कऽ मुरही लऽ कऽ आबि जाउ आबि जाउ। गदैया गदैया ततबे हमर बुढ़िया लाइ मुरही बनेलकै या कि खत्म भऽ गेलै आ कर कुटुम घर ने भरल है केकरा कथी खियती पियती से नहीं जानि आ हम तऽ किछो कोनो बहाना मारि के बाहर निकललियै आ लाइ मुरही के गदैया गदैया कुछो नहीं हमरा समझ नहीं देखै छी बाहर नहि जाके लाइ मुरही बिकत तऽ कीन लेबै ओन्हरे जाके। अरे मैं हूँ लाई बाली मैं लाई बेचती हूँ। अरे मैं हूँ लाई बाली मैं लाई बेचती हूँ। अरे लाई बेचती हूँ मैं मुरही बेचती हूँ। अरे लाई बेचती हूँ मैं मुरही बेचती हूँ। मैं हूँ लाई बाली मैं लाई बेचती हूँ। अरे मैं हूँ लाई बाली मैं लाई बेचती हूँ। ये ले जा जाओ ये अपने हाथ से बनेने छै का लाई अपने से जे गुड़ के जे अथी बना क आ लाई बेचै छियै। लाई वाली? हाँ, हाँ। हम तऽ लाई तऽ किनही जाइ छलियै। लिअ ने ये अपने हाथ के बनायल है का लाई है मुरही है भूजल छै। आ ये कते रुपया दै छियै? आँय? कते रुपया? अहाँके ई 60 रुपये दै छै लाई बुझलियै? आ ये तिल के लाई आ चूड़ा के लाई नहीं है? नहीं, उ सब नहीं है, उ सब नहीं रखै छी, सब महगा है का महगा है। ये हमरा लाई है आ मुरही है। ये कतऽ से आयल छियै? बुझियौ ये ढोरहाइपुर से आयल छियै का ढोरिया कुमारी नाव भेलै हमर। आ ये की कहलियै कुमारी लड़की छी की? ये लड़का छियै लड़का। ओ लड़का छियै? हाँ। आ ये तऽ अहाँके लाई बड़ सुंदर लगैया अहीं जी का। ये अपने हाथ से बनेने छै लाई ये गुड़ के चश्मी बना कऽ आ ओहिमे धऽ कऽ आ बढ़िया जकाँ जे हाथ में गोलिया कऽ बनेलियै लाई। आ मुरहियो अपने से भुजने छियै। हमर बुढ़िया ततबे ने लाई बनेलकै या कि खत्म भऽ गेलै। तऽ खैबू ना। हम तऽ खैबो नहि केलियै की कहू हम तऽ लाइए मुरही कीनऽ लागी हम बाहर निकलि केलियै। तऽ लू ने चिंता किया करै छी हालिया सुनू ने दिअ ने बेचै लए लायल छियै हम सब ये की कहै छियै आया तऽ लिपस्टिक ला लगेने छियै लड़का छी तऽ बात नहि बुझलियै साधारण जे है बनि कऽ जे बेचै छलियै तऽ नहि बिकै छलै सादा हमर आ जहिया सिंघा पेटार कऽ कऽ बेच धंधा चालू केलियै तहिया से बुझियौ दनदना कऽ बिकै छै हाँ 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 अहाँ बड़ सुंदर छी जा लाइ में धऽ लेलियै यहाँ ए ये ए ई कहाँ कुछ है ई जा, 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 कोनी जा। लाई छलै ओनरे के हाय गई ओन्हरे माँ के। गई अब कुछो नहीं ये केहन? ये केना करै छी हम अहाँके लाई ये ओने बात बजै छी कि हम झुमरी तले अहाँके लाई छोड़ायब केहन बात छी बजै छियै ये अखने दूटा लाइ में घुसिया लेलियै केहन छियै लाज बीच नहीं लगिया समूह ई समूह लगबै छी हम कोनो चोरी धंधा करी है आ ये मोगी सतवर्ती होय है उ ने चोराबै है का आँय? चोरी अहाँ करी देखलियै हमरा से बजै छियै अखना दूटा लाइ धेने ओ छी हमरा घरे के लाई है दूटा लाइ है हमरा घरे के है देखो कहू पहिने देबी कि नहीं देबी से कहू दै छी लेकिन उएह में गिनती भऽ जायत ओना तऽ हमरा बाल बच्चा कनी होते लाई मुरी लागी खाली चारि दूगो पहिले होइ छला दूगो देलहुँ चारि आ दूगो गई छओ माँ गई चाइरे भेल चल। छौ कतऽ से चलि आयल फेर गिनती कऽ लाउ हालू। लाउ, लाउ गिनती कऽ दै गिनती छी। नहीं करब तऽ कथी आइए हमरा बुढ़बा के पूजै दवा छियै दवा कथी फ्री आँय? के ये देखियौ छओ गो है गई माँ के दूगो हमरा ओनाहिते छलगा देखियौ देखियौ है लुआ गनुआ ई मंगनी के नहीं है रुपया लगल है सब में गई माँ के तऽ हम बात कहाँ तऽ कहै छी करै छी मंगनी के या हालिया कय भेल 5 गो हमरा सब दऽ दिअ आ लिया जाओ जाओ मुड़ियो लेबै मुड़िया दऽ दिअ ने ये दऽ तऽ रहल छी मगर पाइए नहि लऽ के एलियै भुला गेलै हड़बड़ हड़बड़ मे की कहलियै पाइ लऽ के नहि एलियै हम जाइ छी ने तऽ दोसरा के पठा देब पाइ नहि है जर में हाँ। ये लाओ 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 ये क्यों ना करै छी उधारे सामान नहि बेचै छी हम ये ओनाहितो बुढ़बा बुढ़रा से हमरा जे झंझमन भऽ गेल रास्ता में का ये ये इज्जत के सवाल है घरे कर कुटुम आइल है इज्जत बुढ़ जती नहीं देबी लाई मुड़ी तो तो ओहिमे हम की करू कुटुम अहाँ के न है आय गई माय के उ तो हम हम बुझलियै धंधा हमर से कुटुम दोस्ती है। नहि करै गई छियै माय के केहन छियै दऽ देब ने हे हमर सोना अहाँ बड़ नीक छी बुझियौ सुनू ने, बुझियौ हँ दऽ देब अबै छी अच्छा ठीक है जाओ जाओ आ जल्दी हमरा पाइ दऽ देब 100 रुपैआ ठीक छै हम पठा दै छी बुझियौ आय जाइ छी हम। केहन मौगी छलै का मीठा मीठा बात कऽ कऽ सामान लऽ लेलक आ पाइ लऽ कऽ आयले नहि छलै का आब दऽ तऽ देलियै हन सामान आब लऽ कऽ एतै पाइ कि नहि से नहि जानि ओहि मर्दबा से तऽ हम लाई मुड़ी ठकि एलियै आ झूठो क्या कहलियै हमरा घरमे कर कुटुम आयल है आ हमर बजर खसुआ मर्दबा जे है से हमरा कहलियै लाई मुड़ी कीन के लाबि दिअ लागी तऽ हमरा लाई मुड़ी नहि कीन के लाबि देलकै आब तऽ हम लाई मुड़ी कचरि कचरि के खबै पहिने प्लेट निकाल दे हमरा प्लेट या गई माय गई माय हमरा को कखिन से छल मोन लागल लाई मुड़ी लागी से हम खायब आ आब तऽ खाइ छी गई माय गई की बात हो गए हमने पाई ने कोरी देलियो आ लाई मुरही कतऽ से खाइ छी कतऽ से अहाँ नहि दैला तऽ कथी हम नहि खाइ सकै छी हमरा नहि होइ के आउ आँय नहीं तऽ कतऽ से आनली से कोना गे कतऽ से हमर भाय आ बाप लऽ के आयल छलियै तब खाइ छी अच्छा तोहर बाप आ भाई आयल रहो हमरा कहबो नहीं केली आ चुपे चापे जे है से भेजाइयो देली अहाँके कहके कोन जरूरी है कोन जरूरी अच्छा कथी सब लके एलो कथी सब लके एलो कह कैला अहाँके देखऽ देब मुँह हम झरका देब रे तोरी में जखन ये बाप आ भाई आबे हो तऽ मोने चेंज भऽ जाओ की मन चेंज होती तऽ कथी कथी हैं ओते अच्छा मन लागल कहले लाई मुरी कीन के लाबि देलाई तऽ कथी मुन अच्छा तऽ घाव भऽ गेल से नहीं लाबि देलियै अभी तऽ अच्छा मांगे लागी लाई मुरही बाप तोरा के कीन के हम आनि छाँटियो दियौ। देबो। गे लाई मुरही कीन के आनि दियौ नहीं हमरा मुंह है कोनो नहीं नहीं मुंहो है के चाही ने नहीं। खाए वाला जो न दोसर मुंह के मुंह देखिए तो ओकर मुंह रहतै चिकन बेसी बजबा तऽ मुँहे हम हम भांगि देबो हम कथी मुंह भांगि देबै हम कथी बेटवा दाइ से दाइ के तो छोड़बै नहि ये कोन घर है आब ना आबे गेलियै आब ना जोर से बाजू। जोर से बता बात नहीं हंसे यार नहीं नहीं हंस नहीं या बेटा खाओ की या सैया दाइ गे बेटवा दाइ गे गे हमरे तो सा लाई मुई देखैत रहौ तोरा गे हे, आँय ई के? के क्या छी भौजी, ई के? के छी यौ आँय? अहाँके कनिया आय बाहर निकलू बाहर निकलू कनिया जे है ला एकरा से उधार खरीद लेलकै बेचारा 3 घंटा से बैठल छलै हमरा बाड़ी वाला गली में अहाँ के बखेला छिनार है उधारे भोसिया के भाई धनिया आय हमरा से लाई मुई ठैक के चले अहाँ के आ पाइ नहि देलक हन कह के लऽ के लाइ आबै छी। ठकि के आबि गेलै हमरा कहलकै हमर बाप आयल छल ए झूठे बजै है झूठे अहाँ पाइ कौड़ी नहि दै छियै जे जब एना हमरा करै छै तऽ अहाँ किया ठोकब किया ठोकब केला लाइ ठकि आइ लेली हैं? ओ झूठ बाजिए झूठ बजे सकेला नहीं ठकबै हैं? भौजी झूठ झूठ बजे भौजी ये कनिया ये हाँ। केहन छिचा चा छिचा करै छी कहू तऽ आइये उधारी पुधारी यहाँ लऽ लेले आइ ना आके घर में नुका के बैठ बेचारा आशा लगे देने छलै कि पाइ लऽ कऽ अबै है। बुझियौ तऽ गरीब आदमी के धंधा में आ से ही मौगी हमरा गाल नहीं लगत या कहिया हमर बाप आ भाई आयल छल का। झूठे कहै है आँय? आइयो ऐसे न लेलक हन। अखनिया तोहर मारियो नहीं मारियो नहीं मारियो। चाल चलन देखो तो केहन छुछला वाला कर लेती। अच्छा नहीं मारियो नहीं एहन मारियो। चल के ढंग छिका एहन चल के लगे छी ना के बाद में पैसा चोरा के अपने पाय त खरीद के खाओ बात कर रही है। अहूँ के कहै छी अरे पैसा कौड़ी रहे त कुछ कनियो के देल करियो ना जे अपन खरीदतै। ये दीदी एहि तरह की से चोरा कहै? नुका के ले अहूँ के कते बड़का हानि के बात है, कते घर वाला पाइ नहीं दै है तै चलते मौगी चोरा नुका के खाइ है आ की नहीं है। तिला संक्रांति के दिन केकरा घरे नहीं होती लाई मुरी से कहू तो ई सब सही बात कहे बौआ यो। असे नहीं हम किन के दइया त खाइतिए ना अपना घर वाला के जा हां आय त खरीद के लाबू लाई मुरही आ चूड़ा कहली आ नहीं खरीद के लाई दल के या सत खेलरी तो लाई खेंग छलो या मुरही खेंग छलो त हमरा तू से कह दी त पूरा छिट्टा उठा के दे दियो। हां आय केहन बात बोल छियो? आय मुंह बंद कर। कते पैसा भेलो से बोल? 100 भेल 100 रुपया। 100 रुपया भेले। बात करैया छन दही दे मतलब के देख छन दही दे। ये पैसा पकड़ा जो उ त भले बेचारी के हमरा अंगना देखा देलक नहीं त वही पाइ बुइरा जात का बुइरा जात हम पाइ। हां पाइ बुइर जाइ छै। आइ दिन से हम छिछा नहीं करा अल्लाह नहीं जिया रहत त कहीं नहीं के। खाए लेकिन एना केकरो जे छै ना बजा का चाहे या लोग एना नहीं करे। चलै छी हम अच्छा चलै छी ठीक ठीक छै जाओ चलै छी बौआ झगड़ा नहीं करू दुनू प्राणी बुझलियै। अहूँ के कहै छी कुछ पैसा कनियो के देल करे कुछ खाए के मन होत। हमर बात मानै तब ना आय ना दोसर मर्दवा के बात मानै छियै। कते जोर से बाजे। अच्छा लड़ू ने हम जाइ छी हमरो कनी सब लेट कुछ हो मर्दवा जायत। बजै से वही चेक करी के मर्दवा झगड़ू झगड़ू ने गेदाय गेदाय कहू तऽ एहन एहन कहीं लोक भेल हन कहियो तऽ सब्सक्राइबर बाबू आइयो अगर कुछ खाए के मन रहतै तऽ मानि लिअ एहि तरहके शिक्षा करतै जे केकरो कोनो चीज लऽ लेतै आ ओकरा जे छै झूठेके कहतै जे हम अबै छी पैसा लऽ कऽ आ ओ इंतजार करैत रहतै बेचारा आ ई आके मौगी घरमे बैठ रहतै। अरे एहन शिक्षा अहूँ सब नहि करब अगर नहि रहत तऽ नहि लिअ एते मनके बढ़ाव नहि पैसा आयत तऽ खाउ आ नहि आयत तऽ एहन लोभोमे नहि पड़ू।